जा रहे हैं जी आज इतना सज संवर के इतनी रात में? अरे यार वो मेरा दोस्त का बहन का बाराती भी आने वाला है ना, तो उसमें सुनिए ना, आज ऑर्केस्ट्रा जाना आया है। जरूरी है। अरे आज ही मुझे विदा करके लेके आए हैं आप और बात आज ही समझ आप रहे जा हैं रहे हैं। लेकिन अपना खास जिगरी दोस्त है, उसकी बहन की शादी है, उसकी बहन यानी कि मेरी बहन, तो ऑर्केस्ट्रा का भी थोड़ा मजा ले लेंगे और वहाँ जाएंगे बाराती उराती थोड़ा देखभाल करना पड़ेगा। आज के दिन रहने दीजिए, आज मत टेंशन जाइए। मतलब बाबू मैं बस नू गया और नू आया, थोड़ा देर रुकेगा, ज़्यादा दिन खाली उन लोग को दिखा देंगे कि हाँ आए कितने हैं। बजे तक आएंगे? टाइम कितनी का देर में? अगर बाराती का लेट होगा तो आधा घंटा में आ जाऊंगा, अगर जल्दी बाराती आ गया तो फिर नाश्ता पानी सबको खिलाना पड़ेगा। मेरा दोस्त का बहन का शादी है तो समझ लो मेरा अपना बहन है, तुम्हारी ननंद लगेगी। जाएंगे नहीं जाएंगे तो क्या सोचेगा, अगर देख लेगा ना वहाँ जो हाँ आ गया है, उसके बाद हम वहाँ से पतली गली पकड़ के आ जाएंगे। उसके बाद तो फिर पूरा रात तो हम और आप पलंग पर डांस होगा यहाँ पे। ठीक है, जल्दी आइएगा, मेरा मन नहीं लगेगा आपके बिना। अरे तो हमको भी तुम्हारे बिना वहाँ जाने में मन नहीं लगा, हम बस नू गया और नू आया। टेंशन मतलब तुम खा पी के अंदर सो जाना है, हम जल्दी आ जाएंगे। हाँ, कितनी जोर से लगी है। देखना उनसे भी पूछना भूल गए कि बाथरूम कहाँ पे है। और ललिया भी नहीं उठेगी, कुंभकर्ण की तरह सोई होगी। लाली, लाली, हाँ कितना सोती है ये। हाँ, कहाँ जाए हम? आह, इसी में कर लेते हैं, कौन सा किसी को पता चलेगा। आह, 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 अब शांति मिला थोड़ा। हाँ कितना अच्छा लग रहा है। हाँ, इसको छुपा देते हैं, अब किसी को पता भी नहीं चलेगा। जी कहाँ बुझाए सब सुतल लगे है की। कनिया, कनिया, ई तो उठबो नहीं करे, बुझाए सब घोड़ा बेच कर सुतल है। लाली गे बेटी लालिया, कथी कहै छौ बाबू? गे कनी लोटा ला ना। सुतल छी गे? कथी ला डिरियाइ छौ? तऽ रातमे पानि पीतियै। देवर हम जाइ छी भोज खाय। भोज अखन नहि खेलू तो? कहाँ अभी बथान पर अभी बीजो कहलकै कि न ता बीजो भेलै हन तऽ हम कहलियै जाइ छी। तो भोज खा के तै लऽ लैया तो आधा रात में दैया वो। लोटा दे हमरा, लोटा दे। लोटा हमरा तोरा पर रखल, हमरा नींद लागल है तो। गे तू तो गे सनकल छे गे, दे ना लोटा खोज कऽ। देख सुति रहले आ हमरा सुझाय है जे हम लोटा खोजू, केम्हर है लोटा धरने। देखै छ मिलबो नहीं करे, बुझाय बहरा उहरा में नहीं तो धऽ दे, कहीं लोटे नहीं है। ई सब तऽ सुति रहे है ना एते सवेरे। यो है लोटा। आह, ई हाथ में चिप चिप कथी है माप बुझाय सब्जी है कुछो के लोटे में धऽ देने। देखै छ ई छौड़ियो जे है ना रहतौ सुतल आ जखनिए कहबौ कि लोटा लागे तऽ से नहि, आ सब सब्जी लोटे में बुझाय धऽ देने। आ मछली के सब्जी बुझाय है कि महकलै कते रे बा, बाप रे बुझाय कोई गे लालिया गे ललिया। देखै छै छोड़ी के उठबो नहि करै है एको रति गे। बाप रे कथी भेलौ? आगे ई लोटा में कथी हो गया? कोन लोटा में? एहिमे। आँय? हम कहलियै तरकारी हो कतेक महकी है गे। के महकै छी बाबू? देखी ना, देखी ना, हम कहलियै कि तरका हम लोटा लऽ कऽ जा चली भोज खाय लेल। ई लोटा में की छै? देख तऽ हमरा सौंसे हाथ लागल है। हम तऽ भोज में ते तरकारियो तोरा के नहीं लेलिए, हम गेलिए खा के गे बसिया तरकारी नहीं तऽ एहिमे धऽ देने है जे महकै है। और वो आ गेल होते उ सब। बाबू बाबू हो कोनो हाइक देने दी बाबू। नहीं गे बसिया तरकारी है। ए गे ठीके गे गे कोनो हग गे कोई नहीं तू हगने होबे। देखी पहिने हम हगे तनी ए मन मन कोन ता तोर पानी बचपन के आदत हुई तू होगे। माला होते आते हम नहीं हगे थी। देख झूठ नहीं बोल बाबू तोल के लिए हम नहीं हगलियो। तू ही हगले हने लोटा एके में। दिन तू हमरा पाना घुमा के माला न ते आते नहीं हगे थी हम। बहुत ते पूते बाबूजी बाबूजी हाँ ए माला यो न लोटा में कोन दिन हाय के भाग गेलै। खाई जैती क्या ऐसा हुआ? इल्लू एमहर आउ न। ये कनिया एनी आविए। माँ कहती केना दुनी ई लोटा में के हक देने हती? पता नहीं मुझे क्या पता। देखी बाबूजी कहती हम नहीं हगलिए। तोरे चाल बाबू तोल के लिए हम नहीं हगले थी। हमला एके दिन माला ते ते हम हगनाई छोड़ देलिए मनो मन। से त देखे छो तोरा ढेरी पर जाके हो गई आ थी। डोर से लागल थी आँख पर हम बैठ के हग लेती। हम लोटा में क्या हगबे कहो ना तो। ते के की हग देलकै के? बाबू यहाँ हगली है? नहीं हाँ? मैं क्यों हगूंगी इसमें? देखी हम नहीं हगलिए बाबू। हमर भोजन छूटल जाए है। की भेलै? अते रात के तू सब एते देखो ना ये लोग क्यों ऐसे रे कर रहे लोटा में तू हगले हन? पागल जी अखनी तो हम ऑर्केस्ट्रा देख के एलियै तऽ हम लोटा में हगे आबे एते। हमर दिमाग उमाग नहीं छै। लोटा में भैया कोन ई सब एकरे काम होई। एक दिन मार खाइ छलियै हागे छलियै हाँ गे। एकरे काज होई। हम नहीं हगली। हाँ? जब तू नहीं हगली हम नहीं हगली बाबू नहीं हगले तो के कन्या हगले की? तो भौजी के पता होती न कौन हगले। तुम आगे हो इसमें? हैं? नहीं मैं सो गई थी जब आप गए हो तो। भैया तो ये झूठ बोल रही है, मैं सो गई थी। हम नहीं हगली। अब बताइयो कहै छै तो हमरा- तऽ कुत्ता उत्ता तो हाके नहीं चल गेले होते। आदमी के हम हगल। रे बउआ हम अभी भोज खा जाए छली तऽ हम लोटा खोजली। ई कनियो सुतल है आ इहो छौड़ी सुतल है। आब दुनू के उठबै छी कोई नहीं उठल। अन्हारे में खोजली हम कहलिए तरकारी एहिमे है आ देखै छी तऽ महकै। देखी ना देखी ना। कई चोरी के काम होता है। हम गोल लगे थी हम ला, रे हमको चला तू गेले हन है का? फिर घूर मुड़ के वही बात बोले। दिमाग हमारा मत पागल ये हगले कीजिए। होते, ऐसे वहाँ घर में मारपीट हो गया वहाँ गलती ऑर्केस्ट्रा में तो अभी मारपीट करके आए हम लोग और फिर आ गया घर में दिमाग खराब कर रहे हैं आप हमारा। कनिया अहाँ हगली शांत हो हन? जाओ शांत हो जाओ। नहीं मैं तो सोई हुई थी। खाए तो भैया के गिलिया। सुनो ना बाबू प्यार से बोलते देखो वो सब हो जाता है घर में आगे हो तो बताओ तुम आगे। नहीं के हग दे? मैं नहीं की। तुमको मुझ पे विश्वास नहीं है? अरे हमको विश्वास हो सकता है। वो झूठ बोल रही उसी ने किया है ऐसा। हम उसी ने नहीं किया है। मैं नहीं, सोई हमको भी हुई तो शक थी। उसी पे हो रहा है। एक दिन वो हागा था मार खाया था खूब वो। ये छौरी ठीक से बातो नहीं तो देबौ दू हाथी आगे तो लाठी। पता सही से एक दिन तू मार खाया था यही कारण है। तोल के लिए कहलिए ते अच्छे मान लो ते अच्छे हम कहियो नहीं हग दिए मरुमर। हमरा माथा पर आता कखो तो तोल तो पुत कहि तू मर दाई रात में तीन भी दौड़ के हम नहीं हगलियो। रे छाड़ा तू है क गेले हन ऑर्केस्ट्रा देखे? ए बाबा हम तोर क्रिया कहै छु बाबूजी हम नहीं हगल छी एमे। तब भौजी के खिरिया खाला कौन है? तू खाता कनिया है? अच्छा आप बताओ ये भी क्रिया खाया हम भी क्रिया खाया पापा का क्रिया खाए उसमें कोई हागा नहीं है। तुम मेरा शपथ खा के बोल दो कि नहीं तुम हागे हो इसमें। पूछ सही सही बोलना हम बोल देते हैं। पूछ ओकरा से। ठीक है तुम चले गए थे मुझे कोई भी बताने वाला नहीं था। ये भी कुंभकर्ण की तरह सोई हुई थी तो क्या करती मैं? देख लो देखली। जोर से लगी हुई। तू हमले बाबू तू बाले अपनी तो तो हम नहीं सीना तान के हम नहीं बोले छे मारबो, कि एकर नहीं काम नहीं। देखिए हम सब केहन कनिया लोटा में आग दिल के और तुमको और जगह नहीं मिला इधर इतना गद्दा उद्दा तक अरे, बाहर में कर मुझे देता कुछ- मिट्टी ढक देते उसमें। रे छाड़ा रे तोरा शरम नहीं लगलो बियाहो कर लेती घर अग्नि से? अब बाली बाबूजी, में हमरा जब की पता शौचालय चली? बनल थी थी मोगिया ई लोटा में क्या हक देली? तुमको पता नहीं था बाहर में लिट्टी मुट्टू बनल था? नहीं मुझे नहीं पता था। मैं इसको जगाई थी तो ये उठी क्यों नहीं? नहीं तो पता कुंभकर्ण चलता। जगह सुतल रहे उठा ले तो कहीं ना उठ गेली। ना तू उठ जाती त अखनी एते हक दे। लोटा में उठलियो ना। नहीं पता चलता कल के नाली में हेक देती हम सब कल चला- चला चला देती देती, है, निकल चल जाती। जाती कहीं। हैं? आई देखियो तो हम सब भोज एक खा कारण जाए छै। छलियै। तोरा देख हमरा बेटी के नहीं कहने तो धऽ दे एक बार जब उठल के नहीं उठल तब ना लोटा में हग गई। लोटा में उठलिए। ने। सब एकदम एक तरह पे नया कनिया छै तऽ आब की करतै? आब भए गेलै तऽ आब बात की हल्ला करबी? नया कनिया छै, ओकरा देखल नहि छलै शौचालय कतऽ छै नहि छै। कथी ला कर लेलो मैरेज? उ नहीं होय छै, हगनी हो, हगनी के ओ एतऽ ते हगनी पुतोह। ठीक छै, हल्ला नहि करू। काल एकरा मायके भेज देबै। आब शांति शांति भेजेतै ने तू सबके तऽ रहियो अकेले घर में। अरे छाड़ा तो हम दोबारा ऐसा सुनो, ऐसा काम कहीं गलत नहीं करना चाहिए। तुमको अगर पता नहीं है तो ऐसा जगह में लेटरिन कर देता ताकि वहाँ कोई कुछ ढक देते या कुछ ठीक पानी है, तो फेंक इसको देते। बोल दो कि दोबारा से ये उठ जाएगी जब मैं इसको हम उठाऊंगी तोरा तो। बाप के नौकर थी, तोरा हगा ये वाला है, ले जाबो। हमर बेटी किया कूथ उठत रे? अरे बाबूजी जइया हम झाड़ा लगतो तोरा बहू के, हमर बेटी किया उहे उठत? तऽ। झाड़ा लगते तो हम रहते तो हम तो लेके जाबे करबे ओकरा। जइया हम नहीं रहबे घर में तो के रे तोरा वो ससुर के उठा ले ले जेते, नहीं तो ननद के उठाते। तोरो कनी को दिमाग के बुढ़िया बुढ़ारी कान में सटिया गेले तू एकदम। डन डन। कनी को दिमाग नाम के कुछ छैये नहीं बुढ़वा के एकदम। अपनी बुढ़ारी काल में की करते? ससुर के उठाते जाके। कल हगनी के लिए अलै तऽ बलका बुझा चित्ती तो तू जाबी सुनबी? हगनी ब धन हगनी ब उठा के लाल के भजन भजन मत कर तू, जा जा सुन अंदर जा। लेके नून के डिब्बा में हगलिए, बोए के बेटी नून के डिब्बा में हगलिए। हाँ हक देते हैं, हमर हलिया कनिया में हक। हमर कनिया छै, जा हकते घर हक तोहर पूरा कनिया घर में। का ने भैया ले तो तू मुंह में हगवा लिए। हाँ हाँ पूरा घर में हगा लेबे जो। दौरा फिरी। हाँ हाँ मुंह में हगा लेबे जो। चलो कोई बात नहीं, ऐसा होता है, छोटा छोटा मिस्टेक होता रहता है। अब तुमको अगर पता रहता तो ऐसा नहीं होता। चलो कोई बात नहीं, लेकिन आइंदा ऐसा गलती काम मत करना कहीं पे, ठीक है? चलो ठीक है, ओके चलो चलो चलो। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।